छठि पाबनिके सब गोटाके बहुत बहुत बधाई। हम अर्चना मिश्रा अपने लोकनिक समक्ष आबि रहल छी। छठि मैयाक महिमा अपरम्पार छनि। तऽ सुनल जाय। छठि मैयाक पूजा वैदिक कालसँ होइत आबि रहल अछि। छठि मैयाक पूजा वैदिक कालसँ होइत आबि रहल अछि। हिनक गिनती 5 देवी देवतामे प्रमुख मानल जाइत छनि। व्रती लोकनि 4 दिनक पाबनिमे होइत छथि व्यस्त, पूजाके ओरियानमे रहैत छथि मग्न। पूजाके ओरियानमे रहैत छथि मग्न, उपासक नहि होइत छनि भान। ई पाबनिमे स्वच्छता पर राखल जाइत अछि विशेष ध्यान। व्रती लोकनि छठि मैया पर ध्यान राखि करैत छथि काज। कार्तिक मासक शुक्ल पक्ष षष्ठी तिथिके मनायल जाइत अछि छठि। कार्तिक मासक शुक्ल पक्ष षष्ठी तिथिके मनायल जाइत अछि छठि। उग उग हे सूरज देव ध्यान लगौने व्रती लोकनि कचही बाँसके सूपके फल फूल नाना प्रकारक सामग्रीसँ परिपूर्ण करैत छथि। गीत गबैत व्रती लोकनि छठि मैया पर ध्यान लगौने पानिमे ठाढ़ रहैत छथि। सूरजक किरण मात्रसँ सूरजक किरण मात्रसँ सृष्टिक प्राणीके भेटैत छनि संचार। हिनक महिमा छनि अपरम्पार। हिनक महिमा छनि अपरम्पार। विधि विधानसँ होइत अछि पूजा, सजैत अछि घाट। व्रती लोकनि छठि मैयाके आराधनामे रहैत छथि पानिमे ठाढ़। अस्त होइत सूर्य आ उगैत सूर्य देवके पड़ैत छनि अर्घ्य। ई मान्यता छै जे अस्त होइत लोक सेहो उगैत सूर्यक किरण सन लालिमा जकाँ खिलखिला उठैत छथि। पुत्र पौत्र धन्य धान्य सुख समृद्धिसँ परिपूर्ण कऽ दैत छथिन छठि मैया। ई दयालु देवता मानल जाइत छथि। छठि मैयाके महिमा अपरम्पार छनि। छठि मैयाक महिमा अपरम्पार छनि। धन्यवाद।